डिकोड मिथिला पर सब केओ के स्वागत है। अब जाओ हम अहाँ सबके डिकोड मिथिला के माध्यम से मनीगाछी में मिथिला स्टूडेंट यूनियन के द्वारा होबय जा रहल एक दिवसीय धरना प्रदर्शन के किछु वार्तालाप सुनाबै छी। आओ सबसे पहले हमरा सबके मनीगाछी के मुख्य सेनानी आदित्य मंडल जी से पूछे छियनि जी धरना प्रदर्शन किया के राखल गेलै, कहियो। देखियो, लगातार खास करके दरभंगा जिला में मनीगाछी एकटा एहन केंद्र छै जतऽ पानिक समस्या लगातार 15 दिन 20 दिन से धरातल पर जे छै लोक त्राही त्राहीमान त्राहीमान पूरा क्षेत्र में चलि रहल छै। आइ लगातार आइ एक हफ्ता के अंदर में तमाम मीडिया बंधु के माध्यम से देखैत हेबै कि नेहरा में, राघोपुर में, वन में, ब्रह्मपुरा भटपुरा पंचायत में, मकरंदा में विभिन्न तरह स्थल पर जे छै से पानि के लऽ के लोक घर से निकल के रोड तक जाम करे के जे हमसब न्यूज के माध्यम से देखलियै हन। वास्तविकता स्थिति ई छै जे मनीगाछी में लगातार जे छै से जल नल योजना जे लाखों करोड़ रुपया के लागत से बनलै हन ओ एखन ग्राउंड लेवल पर जीरो छै। हरेक पंचायत में यदि 15 टा वार्ड छै तऽ मुश्किल से छै 2 से 3 गो वार्ड में एकर संचालन भऽ रहल छै। बाद वार्ड में जे छै से एहिके नाम पर लूट खसोट भेलै हन, सबटा रुपया जे छै जेबी में गेलै हन, जनता के ओहिना छोड़ि देलकै हन। आइ एक दिवसीय धरना प्रदर्शन के माध्यम से हमसब एतुका जे स्थानीय प्रशासन छै जे भी जल के समस्या के लऽ के यदि समाधान नहीं हेतै तऽ एक हफ्ता के बाद ई तमाम ब्लॉक के हमसब घेरे के काज करबै। आइ 20 आदमी 25 आदमी के माध्यम से एक दिवसीय धरना के माध्यम से हमसब एतुका प्रशासन के सचेत करे ला एलियै हन जे मनीगाछी के जनता आबै वाला समय में जे छै से हमरा सबके यदि समाधान नहीं हेतै तऽ हमसब ई ब्लॉक के घेरे के काज करबै। आ जेना कि अहाँ सब सुनलियै हन एक हफ्ता में निदान नहीं हेतै तऽ मनीगाछी प्रखंड मुख्यालय घेरल जायत। आ ई कोनो अथी नहीं छै, एक हिसाबे अहाँ सब सोचबै कि धमकियो किया तऽ मनीगाछी कए बेर घेरल जा चुकल अछि, कए बेर मनीगाछी में अनशन भऽ चुकल छै। तऽ देख लियौ अहाँ सबके बीच में छथि राजीव मेहता जी, हमर सबके प्रखंड प्रभारी जी, हिनकर मुँह से किछु संवाद सुनू। साथ ही लगातार हम लोग जल समस्या को लेकर सोशल मीडिया के माध्यम से आवाज उठाते रहते हैं। आज हम लोग धरना देने के लिए आए हैं और बीडीओ साहब इसे संज्ञान में नहीं लेते हैं तो हम लोग भीतर उग्र आंदोलन करने के लिए बाध्य होंगे, जैसे कि रणधीर बाबा बताए हैं, क्योंकि ये समस्या हर साल हम लोग को धरना करना पड़ता है, लेकिन जब तक अस्थायी समाधान नहीं होगा हम लोग इस बार मानने वाले नहीं। यहाँ सब आवेदन देने छलिए नहीं धरना करे से पहले? बिल्कुल, एक सप्ताह पूर्व हम सब बीडीओ साहब के आवेदन सेहो देने छलिए। हम सब पूछऽ चाहे छी कि चाचा जी अपने के क्षेत्र में नल जल के पानि अबै छै, साफ सफाई कर्मी रहै छै, नल जल छैहे ने? तऽ जेना कि अहाँ सब सुनै छियै नल जल छैहे ने, आ बिहार में नल जल पूरा पूरी फेल अछि, लाखों के गबन होइया, लेकिन एकोटा घर में कखनो एक बूंद जल नहीं पहुंचैया। आ कनी बारिश भऽ जाइ छै तऽ गली में नाला में पूरा पानि भरि जाइया, लेकिन नल जल पूरा तरह से फेल छै। आ इएह छै बिहार के मिथिला के हकीकत। भैया एम्हर छथि प्रखंड अध्यक्ष जी, कहियौ संवाद की किया अपना सब बैसल छियै? अपना सब जल संकट के लऽ के बैसल छियै। विभिन्न पंचायत में बहुत जल संकट के समस्या छै, ताहि लऽ के बैसल छियै। ओकर निदान अस्थायी निदान किछु कयल जाय। जल संकट के अस्थायी निदान के लेल एम्हर सुमित मौबेहटिया जी छथि, दियौ किछु कहियौ जनता जनार्दन के लेल। लगातार मिथिला स्टूडेंट यूनियन लगातार संघर्ष कऽ रहल है। एखन जे जल संकट के स्थिति जे उत्पन्न भेलैया पूरा प्रखंड के तमाम पंचायत में एहन तरह के स्थिति छै। पीबै वाला पानि के समस्या भऽ रहल छै, किसान के सिंचाई में दिक्कत भऽ रहल छै और तालाब सबके अतिक्रमण सेहो कयल गेलैया। जल के संरक्षित केनाइ बहुत जरूरी छै। मनीगाछी प्रखंड अंतर्गत में जते भी नदी छै ओकरा सबके उड़ाहीकरण के नाम पर जल मंत्रालय बिहार के होय केंद्र के होय सब घोटाला कऽ के चलि गेलै, केओ देखनाहार नहि छै। और सबसे बड़का समस्या ई नल जल योजना के जे छै बिहार के, जाहि जगह पर एकटा समरसेबुल गाड़ि देलकै ओकर आसपास के 50-100 मीटर के चापाकल सूखि गेल छै। ये हर वार्ड के एकटा जेन्युइनली स्थिति बनल छै। और संगे एहि क्षेत्र में जल जीवन हरियाली के नाम पर 36,000 करोड़ रुपया के बिहार सरकार घोटाला केलकै। जे बड़का बड़का जे तालाब छलै ओकरा सबके संरक्षण उड़ाहीकरण कयल गेल छलै, लेकिन ओहि नाम पर उड़ाहीकरण के नाम पर पाइ खा के निकलि गेलै, नहि तालाब के संरक्षण केलकै। जे तालाब के अतिक्रमण भऽ गेल छै ओकरा एखन तक अतिक्रमण के हटेलकै हन। जाहि जगह पर नल जल योजना के जल नहीं आबि रहल छै ओकरा पहुंचाबऽ के सेहो प्रखंड प्रशासन के कोनो सक्रिय भूमिका नहीं देखा रहल छै। तऽ आबऽ वाला समय और एहियो से विकट स्थिति हेतै। ताहि दुआरे मिथिला स्टूडेंट यूनियन जल संकट के लऽ कऽ बहुत गंभीर है और प्रखंड प्रशासन से यह आग्रह कर रहल है जे जल संकट के स्थायी निदान कयल जाय, सिंचाई के स्थायी समाधान कयल जाय, जैसे एतुका लोक के पीए वाला पानि, सिंचाई के पानि लेल दिक्कत नहीं होय। तो जेनाकि अहाँ सब देखै छी जे भ्रष्टाचार के उदाहरण बिहार छी आ बिहार में अगर उदाहरण लेबाक अछि तऽ दरभंगा जिला के मनीगाछी आबि जाउ। हम ई न्यूज रिपोर्टर से पहले मिथिला के सेनानी सपूत छी। हमर सबके काज अछि मिथिला के स्वस्थ, समृद्ध, शक्तिशाली बनेनाइ और मिथिला के कोनो भी मुद्दा हेतै तऽ ओहिके लेल मिथिला स्टूडेंट यूनियन सदैव खड़ा रहलै हन आ सदैव खड़ा रहतै। तो हम एकेटा आग्रह करै छी जे अहाँ सब सोशल मीडिया पर आवाज बढ़ायब और अहूँ सबके क्षेत्र में अगर कतौ जल के समस्या होइया तो सोशल मीडिया पर ओकर आवाज उठाओ, नहीं होइया तो अहाँ मिथिला स्टूडेंट यूनियन से जुड़ू। मिथिला स्टूडेंट यूनियन के तमाम सेनानी सपूत अहाँ सबके लेल सदैव खड़ा रहतै। बस एकेटा कहब, अपन सबके काज छै स्वस्थ, समृद्ध, शिक्षित, शक्तिशाली मिथिला के निर्माण केनाइ और जे धरती पर 70% जल अछि ओतऽ ककरो जल के तरफ से मृत्यु नहीं होय, जल के कारण खेती नहीं बंद होय, एहन तरह के समस्या के निदान करे के लेल निरंतर ई धरना प्रदर्शन चलैत रहतै। आ जेनाकि देखै छी अगर एक हफ्ता के अंदर में जल समस्या के समाधान नहीं कयल जाय, ई मनीगाछी के तमाम भ्रष्ट बीडीओ चाहे सीओ रहे चाहे do रहे चाहे क्षेत्र के जतेक मुखिया वार्ड मेंबर दलाल सब है सबके हम सब घेरे के काज करबै। जय मिथिला, जय माँ जानकी।